कितनी क्यूट है ये। आज तो हमारा पत्नियों नहीं घर पे है और साली जी घर में अकेले सो रही है। जाते हैं। साली जी, आप काहे चहा के उठ गए? अब ऐसे क्यों कर रहे हैं जीजा जी? अरे जिस घर में साली रहेगी जवान परी, वो जीजा के मन कैसे डोलेगी? आए? ऐसे क्यों बात बात करे बदतमीजी से आप जीजा जी? साली जी, सिगरेट मत पिए, उधर जाके पिए। ठीक है, आप कहते हैं तब फेंक दिए। कहे की साली जी? दूर हटी के बात करिए। अरे आपको दीदियों नहीं है घर में तो दूर काहे हटेंगे? ऐसे क्यों बोल रहे हैं आप? सुनिए ना। अरे अरे हाथ सुनिए। छोड़िए, छोड़िए हाथ। सुनिए ना। अरे हाथ छोड़िए सुनिए हमारे। ना। अरे हमारे हाथ छोड़िए आप। अरे प्लीज आ अरे जाइए। छोड़िए। अरे अभी दीदी आ जाएगा, छोड़िए अरे आप। दीदी नहीं अभी है। अभी तक बोल रहे हम अच्छी तरह से बात कर रहे हैं, आप हमें ऐसे मत करिए। बोल रही है छोड़िए हमको। प्लीज प्लीज आइए ना। अरे आइए छोड़िए। ना, दीदी नहीं है, आइए ना। अरे आइए ना, आइए ना। आपको मैं मार साली दूंगी। जी, साली जी, साली जी, आप आइए, आइए, प्लीज प्लीज। छोड़िए, प्लीज प्लीज छोड़िए, प्लीज छोड़िए हमको, प्लीज, हमको छोड़िए, प्लीज, छोड़िए, छोड़िए, प्लीज, साली जी, छोड़िए, साली जी, छोड़िए, ऐसे मत करिए, छोड़िए। ऐसे मत करिए। छोड़िए। अरे जीजा हम बोल रहे हम कुछ छोड़िए, अभी थप्पड़ लगा देंगे जीजाजी। इतने टाइम से अच्छी तरह से बात करें हम तुमसे, अभी इतने बदतमीजी क्यों कर रहे हमसे? साली तुम हमसे बदतमीजी करोगे? हाँ? मैं तुम्हारा जीजा लगूंगा। ऐसे मत करो साली जी, प्लीज। बात आप मत- ज्यादा कर रहे हैं। जा। दीदी को आने दो, उसके बाद बताती हूँ आपको। प्लीज प्लीज। अब हटिए, प्यार से बोल अरे रही हूँ, नहीं अब किसी को हटिए। बोलूंगी नहीं, किसी को बोलूंगी। आइए ना प्लीज। हम उतना बेशरम नहीं है आपके जैसे, हम उतना बेशरम नहीं है। दीदी देखिए नहीं आपसे। की भेलो त? की भेलो? की भेलो बोल ना, की भेलो? की भेलो? जबरदस्ती कर रहे थे हमसे। आयो आई की करै छलियै? हाय हम मोबाइल चला रहे थे, हमको सुनाई नहीं दे रहा है की कहै छियै? एने नजर उठा के बात करू ना हमरा से। कल हमर बहिन काने है, कथी के लिए उल्टा पुल्टा कुछो? कहाँ कहाँ कुछ, कहाँ कुछो के लिए? उ देखियो त बेचारी कान रहल छै। ए, साली जी कुछ किया? आप उधर दूर हटिए। ये आपसे बहुत जबरदस्ती कर रहे थे दीदी, हमने अच्छे वक्त पे आया था। की कलिए है? अरे कुछो नहीं के लिए यहाँ किया है ना केने छी। हाँ एना ने जे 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 जा- ए, हमर बात सुनू पहिले अहाँ। अरे छोड़ू ना, हटू। बजबे कि नहीं बजबे अहाँ? की कहलको दाइ बोलता? की कहलको तोरा? हमारे से बदतमीजी से जबरदस्ती कर रहे थे दीदी। दूर जा, अहाँ मर्द के नाम पर कलंक छी। आँय, अहाँके अपना बहू नहीं छलक हा जहाँ साली के साथ व्यवहार खराब कर लिए है? आँय, एहे जीजाजी के चाल चलन है से कहू ना। हम कह रहे हैं कि दीदी आ जाएगा, ऐसे मत करिए, फिर भी जबरदस्ती कर रहे हैं। निर्लज्ज नहीं तन केहन मनुख छी, एहे सब साली के साथ करै छियै? आगा बढ़। देखिए आगा आप ऊपर से अहाँ गलती केलियै, हमरे डांटै छियै। दाय, ये कथी के झगड़ा झांटी हो रहल है? कथी के वातावरण कर रहल है नमनमा से? कथी के झगड़ा झांटी भेलो? पूछू ने दामाद से की कलको हँ। ऐ ऐ लम्हान, कथी हम सुन रहलियै? कथी सुन रहलियै हम? आय कोन कांड कलको हँ से पूछू ने। कांड? हाँ। ई कोन बात तू बोल बुचिया छै? के साथ पूछू ने, बुचिया दाय के। दाय, की भेल? बाबूजी, की भेल? बाबूजी, ये जीजा जी है ना, हमारे से जबरदस्ती कर रहे थे। हम बुझियौ बोल त। रहे थे कि दीदी आ जाएगा, हमसे ऐसे मत करिए। हे भगवान, हे भगवान, ई की हम सुन रहल छी? ई की हम सुन रहल छी? हे बेला आदमी, इधर आ, इधर आ। घो के तानि के जे कोना मुड़ी छुपन छी? आय आय ये ने छिछा बिछा ए रखै छी छिच्छा का? मिच्छा, ए छिच्छा मिच्छा। ये ने छिछा बिछा ससुराल रखै में छी आके, ससुराल में आके ए छिच्छा मिच्छा करते। बाप रे बाप, ऐ दो आदमी छी अहाँ यो कि जानवर छी अहाँ? ये ने छिछा बिछा रखते लोग धी दमाद भऽ कऽ। आय हम घर में नहीं छलियै, हम दलान पर छलियै आ तब जब बुचिया के साथ गलत व्यवहार करे छलो। बाबूजी, हम फोन चला रहे थे, हमारे पैर में जगह ऐसे ऐसे कर रही थी, उसके बाद हमसे जबरदस्ती कर रहे। बुझियौ त। ऐसे आदमी के तिल घड़ी नहीं रहे दो, एकरा घर से निकाला। सही बात तू कहै छी, सही घर से बात निकाल। कहै छी का। हाँ। ई आदमी जे एक नंबर जे है, घटिया किस्म के आदमी, घटिया किस्म के है का। घर में हमरा नहीं रहे देबो ओकरा। हैं? की करू किने से ना हमरा तऽ मन होइया के जे की से की कऽ दियै एकरा, की से की कऽ दियै, कुछ समझ में नहीं आ रहा है। आइयो ए छिटे बिटा रखै छी का? ए छिटे बिटा रखै छी? पकड़ा पकड़ा पकड़ा। उधर उधर कहाँ चली? दू डंडा उधर कहाँ दो, चली? दू डंडा दो। हैं? अब आना छुट दो एकरा। अहाँ के जे अपना हम बचिया से बियाह शादी करा देन छी, आँय, तऽ एकरा छोड़ि के यहाँ हमरा छोटकी बेटी पे किया लागल छियै? किया लागल छियै यौ? आँय। कुत्ता वाला चाल चला रहे। फट। चट्टा के। फट। चुप, कथी चुप? फे उल्टा उल्टा फेर बेटी के दबाइ छै हमरा। हम्म, ये दा ये तोरा सीधा होतो ई मर्दाबा। बा, भाग गेलो, भाग गेलो। फे देखाली देखाली, तोरो ने सम्हार होय हो का? आँय। हम सम्हारले छलिए, तू आइलो त भाग गेलो। क्या घड़ी हम तोरा मर्दाबा के सम्हारबो? क्या क्या घड़ी सम्हारबो? बाबूजी, दीदी अब तोहर घर भेलो सीधा भेलो त तू ही आब ना सैत बिया सम्हारबी। हम समझैया ओकरा बुझाइयै। शासन त तू ने करबो कि एकटा हमही शासन करबो? तब पीठ पर रहती ही तब न एहन तरह के बात नहीं होइ आँय? छै। आँय। हमरा तो गर्दन में फसरी लगा देला। आइ काल्हि देखै छी जे बकरी सब तेहन लुही होइ है, हे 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 करे तऽ विराट चढ़ि जाइ। आइ बताइ कहीं के गर्दन में फांसी अपने लगा देला। बुझे हमरा अबे तू। नहीं कर है या। बंठा से बियाह क के अच्छा, एते गाय। सुंदर लड़की के। आइ, इधर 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 आना के। बुझी त एहन तरह के तू कपड़ा पहिरै छी का? एखन कतरो अथी नहीं होइ हौ का? ऐं कन कतरो इधर 25 टा के तोरा गम नहीं होइ हौ के? ऐं कोन दुनू कपड़ा ई खरीद के लऽ आयल हन का? आपको तो पता है बाबूजी, हम ऐसे कपड़ा पहनते हैं, आपको पता नहीं क्या? 20 दिन तोरा मना करै छियौ जे ई जींस पैंट आ ई जे है छोट कपड़ा नहीं पहिरल कर, ऐसे कल्चर खराब हो जाए, मिथिला के जे है परंपरा ऐसे जी खत्म धीरे धीरे भऽ रहलै है। हमको नहीं पता, आपको पता है ना, हम तो यहाँ पे नहीं रहते हैं ना, हमें क्या बताए इस माहौल ई के अपना बारे में। मिथिला के जे पहनावा ओनहावा ऐसे कपड़ा खरीद के न पेर। आँय, आ ई अढंग कपड़ा तू पेर लै छी खरीद के, तेना ने जे है खराबी भऽ जाइ है का? बता चल खता बुचिया कहीं। घर में चल। ले जा, ले जा एकरा। चल घर चल। बाप रे बाप, देखलिए सब्सक्राइब बाबू अपने साफ देखलिए हमरा नमहान के छिछा बिछा केहन छलै का बेलज्जा के। एहन काज भूलो के नहीं करे के चाही। धी दमा छी तऽ इज्जत के संगे यहाँ जे है एहन तरह के व्यवहार नहीं करबाक चाही। इज्जत बना के आओ, प्रतिष्ठा बना के आओ, मान मर्यादा जे है बचा के राखू, तखने अहाँके ससुरालमे मान सम्मान आ इज्जत भेटत। आ ई बेज्जत वाला जे काज करबै तऽ कखनो अहाँके इज्जत नहि भेटैवला है, आ न मान भेटत न सम्मान भेटत।